ई देखबे आ, इम्हर से देखबे खोल दियौ ले ले बस- खोल दै छियौ बस भऽ गेलै, ना, रहै दियौ। खोल दै छियौ ने नीक जकाँ देखलियै तो। रहै दियौ ने, भऽ तो गेलै। लड़की देखऽ नहि आयल छै तू आयल छै सौदा कर ले ले देख ना भऽ गेलै, देख रहै ना। दियौ ने, भऽ गेलै, रहै दियौ देख ने। ना किया नहीं देखबे किया नहीं देखबे तो लड़की देखे आयल हेतै तब ने तू तो सौदा कर रहल छै सामान किना आयल छै ने कमी ना कहि के तो की हमरा से शादी नहीं करबे हम तोरा तुतकारै छियौ निकाल एतऽ से निकाल तो भैया हाँ जा रहल छै देखे ला लड़की ऐसे पहले तू कुछ देखले छलहु कि बात उत कैले छलहु हम कहाँ कुछो देखने छलियै हम कुछो तऽ बात पहिल- उत ना हम तऽ पहिली बेर जा रहल छियै देखै लए ना ओ अब तू ही जे तू ही कहली पहले ऐसे पहले तू ही सब आयल छली ना हम तऽ आयल रहलियै दू चार गो अपने उ चाचा सब आयल रहले रह साथ में तऽ ओकरा सब साथे तू आयल छली तऽ ना आयल रहै तऽ ओहि बूढ़ सूढ़ में हमहूँ ओते बजलियै ना मने बातचीत न कलियै कहलियै बूढ़ सब बात कर रहलखिन हँ बाबा उबा तऽ ओहि काल में छोड़ ताहि देलियै। दुआरे हम कहलियै देखी शादी विवाह बार बार नहीं होइए हम सामने सामने देख लेबै हमरा लड़की पसंद हो जेतै बात आगे बढ़ि जेतै दुनू भाई अपना आँख से देख लेबै हाँ हाँ चलो अरे बढ़िया से झाड़ि दही ने तोरा सबके तऽ काम करे में मोने नहि एको रत्ती नहि तखन से करिते छियो हाँ ना सबटा तू कऽ के राखि देली कुटुम चलि एथिन चलि एतै घुसा घुसा करै छै खाली खाली अंगने अंगने घूमे पर हरदम रहै छै ई सब ई टेंशन नहि छै जे हँ कुटुम आयत तऽ केना कऽ सब चीज कऽ के राखब से तखन से हम होइए नहि छै तोरा सब आ हरदम ई बुढ़िया हमरे चारि गो सुनैत उल्टा पुल्टा चुप ना उल्टा पुल्टा तोरा सुनबै छियौ हमर बुढ़ी बेटी के सुनेबे ने करतौ जो ना तू घुमै लए अखनो घूम गऽ जो ओकरा तऽ आब अमलिया ना घूम लेतै तऽ ओ तऽ घरमे रहतै ना प्रणाम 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 आउ आउ, बैसू बैसू प्रणाम बैसू बैसू ने बैसू ने बैसू आउ ने अहाँ कतऽ गेली गै चाचा हे आयल खूब प्रणाम बैसू चाचा। बैसू बैसू ई हमर चाचा भेलखिन छोट आनन्द रहू की की हाल चाल छै ठीक छी ने जी जी आब एहिमे कोनो दिक्कत भेलै नहि नहि ने आ पानी तब नहा ने तऽ तू तऽ आबै छह काम धाम चलै छै हँ चलै छै ई हमर देवर भेल अच्छा हाँ हाँ पानी पिए जा काम धाम नहीं करेगा तो बैस के क्या फायदा काम सबके करैके चाही ने लड़का के छथिन लड़का हफिया रहा है लगता है थक गया आ छी लड़का ओ छथिन लड़का हाँ लड़का लड़का भाईजी छथिन यही ओ बड़ अहाँ भाई छोट भाई भेलियै हाँ। हम नहि कहलियै उएह छथिन लड़का नम्बर लगै छथिन ने से पहिले कहलहुँ पूछी ना पूछी ना कुछ कुछ आ पूछै छियै तऽ अपनेके नाम की भेल बौआ मंगला कुमार आ पप्पाके की नाम अछि भीमकेश्वर कुमार आ बाबाके नाम राम खेलन कुमार आ घर कतऽ भेल घर भेल छारापट्टी पढ़ल कते छियै जीजाजी जोर से बजियौ ना चुप ना तू बी कॉम केने छियै अच्छा आ जॉबो कोनो करै छियै करै छियै करै छियै तऽ कोन जॉब करै छियै से कहब तब ने बुझबै कृषि विभागमे अच्छा कृषि विभागमे छथिन बी कॉम कऽ कऽ तऽ बड़ बढ़िआँ छथिन से पहिले कह आओर तऽ सब किछु आओर की पूछी हमरा तऽ जे पूछैके छलै से हम पूछि लेब देखैयो सुनैमे तऽ सुन्दरे छथिन से पहिले कहू आँय मैरिज कऽ ले ने जीजाजी बड़ सुन्दर छै हँ कऽ लेब अगिला लगनमे तोरो कऽ देबौ बुझलिही जीजाजी के भाय से कऽ ले भाय सँ हिनकासँ हँ। तोरा पसन्द छौ तू देखै छी जोड़ी मिलतै दुनू के अच्छा कऽ देबै चुप आब समय एहिना हमरा जाक करै छै बुझलियै गै ला ने बौआके बुच्ची के बजाउ हँ बजबै दीदी छियै के लऽ कऽ आउ। तऽ की आओर सब कहियौ ने ठीके छै जेना दिन तारीख अच्छा अहाँ सबके आ खेत बौआ कते होत खेत लगभग अपना पास है जे 2 बीघा तक होतै चाचा अहाँ हटि जाइए चल बैसू बैसू 2 बीघा तक मने दुनू भाई मे दुनू भाई मे। 1 बीघा के पड़तै सएह ने अच्छा कोनो बात नहि छै। घरारी छोड़ कऽ घरारी छोड़ि कऽ घरारी अलग घरारी कते के छै ओ बाबा सबके मालूम होता अच्छा बाबा सबके हँ धियापुताके ओ चीज नहि मालूम रहै छै इएह हमर बुची भेलखिन नाम की भेल अपने के ललिया सिंह लालिया सिंह पिताजी के नाम माधव सिंह पढ़बो करै छियै हाँ कोन सा क्लासमे इंटर में इंटर में गेलियै कोन सा विषय यऽ साइंस छी साइंस से मैथ की बायो मैथ। मैथ से। कोन विषयमे अच्छा लगैए अहाँके पढ़ैमे? हमरा ज़्यादातर अच्छा लगैए हिस्ट्री। हिस्ट्री। साइंस में हिस्ट्री कहाँ से चल? लेकिन घर के आदमी के मर्जी रहे तै लेल ले लेली। ओ, यानी हिस्ट्रीमे मोन लागै छलै हिनका ज्यादा, लेकिन फेर जे विषयमे मोन लागै छलै से विषय लेबऽके चाही ने। गार्जियनो के मर्जी से चलऽ पड़ै छै ने। पढ़ाइ लिखाइ देखियौ, गार्जियनके मर्जीसँ नहि होइ छै, स्टूडेंटके ऊपर डिपेंड होइ छै जे हमरा कोन विषय लऽ कऽ चलबाके चाही, किया आगेके भी टारगेट रहै छै ने, आगे हम की बनब, कोइ मुद्दा रहै छै बनैके। आगाँ के हम अखन किछु सोचले ही नहि छियै। तो फेर तऽ शादी विवाहके लेल अहाँके गार्जियन कर रहल छै, तऽ फेर तऽ पढ़ाइ लिखाइ पर मन नहि जाय? पढ़ऽ आगे वाला पढ़बै। पढ़ऽ वाला के पढ़तै लेल की? शादी केहन बात बियाह करै चाहे छियै? कुमार, ई सब किछु मायने नहि रखै छै। पढ़ऽ वाला शादी के बादो पढ़ि सकै छै, पढ़ाबऽ वाला हुअ के चाही। एकरे पीठी पर से इहो छै तऽ एकर बियाह करबै तब ने एकर बियाह करबै। सही बात। ताहि दुआरे ई अहाँ तऽ पुछलियै, आब हुनको कहियौ ने किछु पुछथिन। हँ, बाकी तऽ सब चीज ठीक। हम लड़की से कनि एकांत में 5 मिनट बात करे ला चाहै छी। तऽ एकान्तमे 5 मिनट बात करबै? हम्म। ई केना नीक आ कहियौ, अहाँ तऽ ओतऽ भागि गेलियै। अच्छा, कोनो दियौ, गप करतै तऽ ओहि लए नहि कोनो अथी छै। जी। करऽ दियै? तऽ आओर की? तऽ अहाँ बुझबै से हम कहि देली हन। जाउ तऽ। करऽ दही ना। गार्जियन अहीं छियै ने? जी नहि। दू लाइन बात कर लेते हैं, दुनू के साथ में आपस में मामला है। रहते, जीवन साथी बिखरे छै। जीन्स कहिया से पहिनै छियै? 4 साल से। जीन्स अहाँके अच्छा लगै है? कभी कभी पहिन लै छियै, एना तऽ सूटे सलवार पहिनै छी। कभी कभी दोस्त महीमके देखली, सहेली सब पहिनलक तऽ हमहूँ पहिन लै छी। अच्छा, एते जे टाइट जीन्स पहिनै छियै आ कोइ जे ब्लेड मारि देत पीछे से तऽ की करबै? आब अहाँ एहन लड़का होती तऽ ब्लेडे मारती, आओर किछु तऽ नहि मार सकै छी। नहि, अभी देखै छियै अक्सर जीन्स पहिन के चले तऽ ब्लेड मारि दै है, ओहि सबके डर फिकर नहि होइ है तऽ? क्या जीन्स पहिन के डर? चलत, हमरा साथ कोइ कुछ कऽ लेत। कपड़ा पहिनला से ककरो संगे किछु नहि भऽ जाइ छै, आदमीके अपना खुद ठीक रहऽके चाही। अच्छा, कल पीछे घूमी तऽ। हाथ ऊपर करियौ तऽ। सब कुछ ठीके ठाक है। चैन खोलि सकै छियै? कथीके, पैंटके? ना। तऽ? ऊपर टी शर्ट के। किया? नहि, बस ऐसे ही देखै लए चाहै छी अहाँके फिगर। लिए, ई बटन खोल दै छी, चैन किया खोलू? देखियौ, बटन खोलिए तऽ ओहिके अंदर भी एगो कपड़ा है ना। अच्छा, वह खोल दी? हाँ। अहाँ देखऽ की चाहै छी से कहू। अहाँके फिगर देखै लए चाहै छी कि मतलब केहन है, नहि है। ओ, फिगर देखबै। एकटा बात कहू? हम चाहै छी कि हमर दुनूके रिश्ता हुअ वाला छै ने, हम चाहै हाँ छी पति पत्नी छी। हाँ, सुहागरात पति पर जेबै तऽ पत्नी। फेर कपड़ा खोले के हमरा सामने में ठाढ़ रहबै ओपे तब दुनू अहाँ गोटा हंसी अहाँ खुशी हमर से। घर वाला जे रहबै, हम तऽ नंगे नंगटे अहाँके आगा पीछा करैत रहब की? देखियौ, देखियौ, मन के बात। मन के बात कहि देली। ठीके कहलियै या कि अहाँ, कियाकि अहाँ हमर पति रहबै ने। हाँ, हाँ। तऽ अहाँ जेना कहबै तेना हम नचैत रहबै की? हाँ, किया नहि? ऊ जमाना गेलै, आब ऊ जमाना गेलै। तोरा चैन खोलिया, तोरा चैन खोलिया, तोरा चैन खोलिया। की भेलै भैया, की भेलै? ए, ई की कर रहल छै? ई की कर रहल छी, हाँ? हाँ? कथी भेलौ? सब क्या कर रहे हैं? की भेलौ? अरे, बात पे समझियो ना, हाँ सब पहले बात समझियो ना। पागल कहीं के रे। की भेलो, की भेल दाय? अखन बियाह नहि भेल, दान नहि भेल, आ ई खाब देखऽ लागल कि नंगा हम एकरा बिस्तर पर रहबै, नंगा एकरा साथे हम नचबै, कियाकि एकर हम पत्नी रहबै, ई हमर पति रहतै। हमरा कहै छल चैन खोलल। पकड़ एकरा। छोड़, छोड़। चैन चैन। सुहाग रात पहिले रहे। मर ओकरा, मर। दियौ ओकरा। हे हे रुको, हे हे, भागो जा, भागो। ई कहाँ से कहलियै गलत काम केलियै, हाँ? पागल कहीं। बाप रे, तू करा भगलै? सुन। की कहै छै? भागि गेलू, भागि गेलू। आइ हमरा समझमे आयल कि कोइ माय बाप ने लड़का लड़कीके देखा देखी करै छै, गलत नहि करै छै। देखा देखी हुअके चाही, कियाकि पले भरमे ने इंसान आ हैवान के पता चलि जाइ छै। अपन रूप देखा दै छै जे हम कोन तरीका के छी। आइ उ हमरा चैन खोले ला कहलकै ये। चैन हमरा खोलै ला कपड़ा कहने छलौ? हाँ, हमरा कपड़ा उतारऽ ला कहै। ओतबे नहि, हमरा कहैया कि अहाँ तऽ हमर पत्नी बनि जायब तऽ नंगा अहाँके हमरा संगे उतरऽ पड़त। तू पत्नी एले हा खोजऽ, लड़की खोजऽ एले हा शादी करे ला कि कठपुतली कि चौक पर तू लऽ जाके ओकरा नचेबही? आइ हमरा तऽ गए? माथा घूमल छलू, माँ तऽ मन होइ छल ओकरा चक्कू भेज दितियौ। चक्कू नहि भेजता तऽ तू तऽ तखने तुरते चलू बजता दाइ, ना। छोड़ी उ सब, हाँ? चलू से कहू पहिले। चल ना। हमरा ऐसन बेटा ऐसन बहिन रिश्ता छलै नहि मंगवायल करिए से कहि दै छियौ। की? हम किया नहि गेलियै? हम कोनो भागल नहि जाइ छी। आ ई कपड़ा पहिने छी मैं, तोरा नहि नीक लगतौ कहि दिअ हमरा, हम खोल के राख देबै, हम सूटे पहिनब। इंसान के पहचान ओकरा ड्रेस से, ओकरा कपड़ा लत्ता से नहि होइ छै। तऽ तू सब दिन से पेहनने है, उ नहि पेन्हलकै हन तऽ उ नहि पेन्है छै। आ तू जे पेन्ह, तोरा केना कहियो हम छोड़ि देला से पहिले कह। मामा तोरा इएह सब भेज दै छथुन हैं तऽ नहि पेन्हबै? हम विद्यार्थी बुझै लाइन छियै छै ना। तऽ पेन्हबे करतै, विद्यार्थी लाइन मे तऽ चलै छै। चल जो, सपोर्ट करै छौ। चल घर चल।